माय ये माय नहीं है माय कथी करै छी कतऽ गेलै हम की जानी कतऽ गेलै बाड़ी में कर होतै अहाँ चलि एलियै हम चलि एलियै ड्यूटी पर से आइ भरि दिन आइ हम घरे पर रहबै किया तो बाप के फोन केलही पाइ दिया बाप के फोन किया करिए ये दहेज वाला जे रुपया बाकी हो नगदी से देतो कि नहीं देतो अब पैसा लऽ के की करबै जे जुड़ल से देबे करतै पैसा लऽ के की करबै अहाँ अपने पुलिस वाला होके आ पैसा मांगबै शरम अरे नहि पुलिस लागे वाला छियै तऽ अहाँके? की पुलिस वाला के पास रुपया नहीं चाही ए, आँय? पैसा नहीं चाही वर्दी पहिने चाही के मतलब की की कहत हमर माय बाबू सब हम कुछो नहीं जानै छियै सरकारी चुपचाप नौकरी अपने है तो ये हमरा से मांगे दमाद पैसा लाज पैसा नहीं के लगे कोनो भीख अहाँके? मांगे छी कि दहेज के रुपया मांगे छी दहेज के पैसा कते बाकी है कते बाकी 3 लाख रुपया बाकी है हाँ 1 लाख रुपया देलक कहलक 3 लाख रुपया ओ तऽ बुझियौ ओ बराती सराती भी हमर दोस्त सब गेल छलै कनि दरोगा साहब सब गेल छलै एस पी डी एस पी सब गेल छलै ताहि दुआरे हम बर्दाश्त कऽ लेली नहि तऽ हम शादिये दिना हंगामा कऽ देती अच्छा जहिया होते ना तहिया दऽ देता अहाँके। होतै से नहि चुपचाप तू फोन कर जे कहि देलहुँ तऽ तत मारि मारबो देख लही डंटा ए मारे छी अहाँ हमरा हमरे फोन उन करै छी हम पहिले कऽ दै छी फोन नहि करबिही फोन नहि करबिही तो फोन करबी कि नहि करबी फोन करबी कि नहि करबी नहि करबी फोन कर चुपचाप भीख मांगै छी तोरा बाप के बाप से भीख मांगै छियौ पुलिसो वाला होके भी मंगा छी अहाँ पुलिस वाला छियै के मतलब की पुलिस वाला के रुपैया चाही पुलिस वाला भिखारी बन जाए घर आँय? आइए ने पैसा ले छी चार बाप देखल को के थी कोठा वाला घर आ पुलिस वाला ए, बर कोठा वाला आँय? घर कहाँ छै कोठा वाला घर झोपड़ी में ओ तऽ बुझी ऐश करै छी आ कहै छी दोसर आदमी हमरा 10 लाख रुपया दै ला तैयार भेल छलै तोर बाप गोर पकड़ के गिड़गिड़ाय लगल हमर माय के तैं तोर हम 4 लाख पर बात कर हमर माय बाप छै जे अहाँ से बियाह करा देने तऽ दोसर छोरी रहत थूक धऽ के भागि देत रहै हमरा अखनो तू जेबही तऽ 50 गो लाइन में लागि जेतै बियाह करे नौकरी वाला के पुलिस वाला के एको गो नहि कुत्तियो नहि पूछत अहाँ मुंह नहीं लगा चुपचाप पैसा लऽ के आ हम नहि पैसा नैरा से की बुझली अहाँ जाउ दीदी पताइयो नहि नहीं जलतै तऽ फेर तोरा हम बुरा हाल कऽ देबो बुरा हाल कऽ देबो तब तऽ मारि मारबो जे हम सोचि ले हमरा से बुरा कोई नहीं होतो मारू ना नौटंकी करै नौटंकी तऽ अहाँ करै छी जब नहीं क्षमता छलो तऽ कैला गछलको कैला गछलको नहीं क्षमता छलो तऽ गछले तऽ खाली पुलिस वाला मेहमान चाहिए पुलिस वाला दामाद चाहिए जेबे न करत आ ढौआ निकाले में काची लगे हो ढौआ निकाले ला जे काची निकले हो घर तऽ चुपचाप नहीं चाही अच्छा घर नहीं तऽ कथी घर आने खाली बनबे करते नौकरी हेतै तऽ बिल्डिंग खड़ा होतै बिल्डिंग वो दू मंजिल तीन मंजिल खड़ा होतै सपना देखते रहम सपना किया देखबै गे सपना कहियो किया नहि देखबै होतै, कमाइ छै देखते कथी रहबै ला ना, कहियो चल, नहि। चल, चल, चल बढ़िया बिस्तर ले बढ़िया बिस्तर अहाँके कहले बाहर निकल हम नहि जाय वाली छी सब नौटंकी हम छोड़ा देबो तोरा जे जेतो तऽ तोहर नाना दादा अहाँके बाहर अहाँके निकल, बाप के बाहर दिन आ गेल हमरा भगवान बाहर निकल ओकरा झोटा पकड़ के घींच के बाहर निकल हँ हँ निकल ना महारानी निकल ना ई कीर्तन तऽ सब दिन होइ छै अंगना में अरे एकरा एतबा डर नहीं होइ छै कि तू पुलिस वाला छै ओकरा डर होइत तऽ उहे करतै जब नहि औकात छलै तऽ कथी ला दहेज रुपया गछलकै 4 लाख पर बात भेल 1 लाख देलकै दूर भऽ गेल छी एकरा 3 लाख रुपया कहलकै कि हम दे बियाह में देखली कते बेइज्जती हम करे लगलियै तोरा फोन केलियो छलखिन वहां से अरे उ तऽ इज्जत प्रतिष्ठा वाला लोग ओतऽ पहुँचल रहौ जे हम फोन पर कहलियौ नहीं हंगामा करिहे तैं भऽ गेलै बियाह न तऽ गए निकाल ना, झोटा पकड़ निकल गए बाहर निकल की कहै छियै की बात की बात अहाँ सबके की बात है की मन में अहाँ सबके की से कहू कहै ने छौ कनी। की करऽ चाहै छै तू हमरा पैसा से नहीं देब हमरा में नहीं ले जेबै से पहिले कह दै छी पुलिस नहीं वाला देबही होके पैसा तऽ नाम की ला पुलिस वाला छी नहीं देबही तऽ यहाँ की करबही नहीं देबही तऽ यहाँ की करबही नहीं देबही तऽ यहाँ की करबही यहाँ की करबही घर में तोरा कोई जगह नहीं हो बौआ घर में तऽ कुछ चाहिए ना कोई जगह नहीं घर में निकल निकल ना निकल तू खानदान घर के से देखी भीख मांगा हमरा कहै भिखमंगा के बेटी तऽ तो छे धन मना के माय बाप ओते दऽ देलकै भिखमंगा के बेटी तो छे आ बेसी नहीं बात न तऽ माँ के मुरई जकाँ ना घेट धरबौ आ पट से तोड़ देबौ हमरा घर में ई गुजारा नहीं छौ साफ छै बाप सास निहर बन के रहू। हमरा पर से काहे अरे तू ता कुछ कम ये ये के के कथी बहुत सह लेलियै अहाँ सबके कथी हमरा बाप रे बाप हे बेटा हमरा पर हाथ चढ़ै छौ। हमरा से हाथा बाही करबै तू? आँय? हमरा से हाथा बाही गे अरे ई तऽ हमरा से हाथा बाही करै छै आरो। बेटा कथी बुझै छी दोसर घर अहाँ सबके जे करे के ना कर लिअ मुझौ सा सब मुझौ से सब कहि के जकरे तोर बाप के जे करे के कर तोरा तऽ हम दुनिया से उठा देबो दुनिया से तोरा पता नहीं हो पाई के लेल हम की की करै छियै केहन केहन केस के बेटा एना रफा दफा नहि कऽ लै हुअ वाला छी छै मर्डर केस के हम अथी कऽ दै छी उ हमरा बुझल है कि किछु नहि होतै लेकिन एकरा रास्ता से साफ करऽ पड़तै तोरा हम दोसर बियाह कर देबौ ठीक छौ ई एना नहि हुअ वाला छौ की करबै एकरा हम सोचै छी कि एकरा मार के कतौ गाड़ि दे आ तोरा दोसर बियाह कऽ दै छियै तऽ देर कथी करै छै जते जल्दी हेतै तते जल्दी कर पुलिस वाला हम छेबै छै कानून के अपना हाथ में लऽ लेबै जल्दी जे करे को सुन न महारानी अखन तोरा अखन से लेके साँझ तक ले मोहलत दिल जाइ छौ तू चुपचाप की करिहे बाप भाई से पाई मंगवा ली अगर जिंदा रह के छो ओहि घर में त आ ना त अपना आप के ना पानी लऽ के छिंजे लऽ के उछरग लीहे कहि देलियो जे कह के छलो ये ये भौजी सुनू ना की कहू ना अरे की कहूँ बड़ परेशान छी किया की भेल अपना कनिया कनिया के लऽ कऽ ओ कनिया के लऽ कऽ अरे की भेलै कतबो कनिया मारे के? पीटे छियै तऽ पैसा दै लए नामे नहि मारे पीटे दहेज में छियै जे देने छलै तऽ देनही छलै हाँ। और चाहे छै कुछ जे ओकर बाप माय दीते ने पैसा हम्म। तऽ कुछ तरक्की करती यानी कि कुछ बिजनेस आर करती है अच्छा बड़ मारे छियै तऽ कथी लए मारै छियै आब दहेज लए कतौ एते मारलक मार कनिया तऽ उ भेल नहि यौ बियाह के अच्छा नहीं मारबे तऽ अहाँके पास कोई उपाय है कि की करिए ओकरा साथे बताओ तऽ की करियै हाँ अरे जे अपने पैसा दे कमाउ सुनू पैसा दिया दोसर के कमेला से लोग के कोठा नहि पीट लै छै लोग दोसर के दहेज देला से दोसर के सुनू, हमरा लोभ लालच नहीं हम चाहे छियै कुछ बिजनेस करी तऽ बिजनेस करू तऽ हाँ। अपने दिल्ली बम्बई चलि जाउ पढ़ल लिखल छी कोनो मूर्ख तऽ नहि छी कतौ ऑफिसे में दुनिया जगह में आइ नहि काल्हि तऽ कमेबे करबे कमाबी लए ने कहै छियै तऽ कमाइ अहाँ लए- से हम ज्यादा हमरा लग अथी नहि करू हम अहाँ से कथी राय नहि लै लए करू? चाहै छी कि हम घरवाली के की करिए जे पैसा मंगाबे अपना नैहरा से देखियौ तऽ अहाँके हम की कहब घरवाली के जे तू ठोठी दाबि कऽ मारि देबही ने करे एहने पाप हमही करै छी नहि एहन राय अहाँके दिअ हम तऽ नहि दै के तऽ आँय? रुआब से नहि बाजू तऽ रुआब से किएक नहि बाजब उल्टे एहन बात कहब तऽ किएक नहि बाजब ओहन गलत के हम सलाह नहि देब कखनो अहाँके तऽ बुझलियै? कहनाइए बेकार है हँ नहि कहू हमरा एहन बात केना टोकली हमरा या उल्टे कहलियै टोकि अहाँ देला, अहाँ लग तऽ उल्टे। हमेशा बातचीत करैत रहै छियै आ नीक नीक सलाह दै छियै आइए बड़ा अथी बनै छी अहाँ नीक नीक सलाह दै छली नीक बात कहै छली तहन हम नीक सलाह तऽ दै ई- ई छली नीक एहन बात नहि सलाह- है? ई नीक बात नहि है? नी नीक बात नहि छै जे कनिया के के कथी कऽ कऽ मारतै पिटतै उ चीज मे कनिये सलाह देब हम उ नहि एहन पाप हमही करब ककरो गाय गद्दा करवा देबै अहाँके कहनाइए बेकार हमरो बाल बच्चा भगवान देने या ना अहाँ एहन सलाह नहि देब हमरा से एहन बात पुछबो नहि करब जे बजली से बजली तऽ खूब से मारबै मारबै छी। आ मारबै तऽ अहाँ सब फेर नहि कहबै कि बा मारै छी ई कर छी ओ ओ, कर छी। मारबै तऽ मारबै समाज- पिटबै समाज साफे के मारियो नीक देबै लगतै, ओ, मारि देबै आ तऽ लोक लेबै अहिना पैसा नहि छोड़ि मंगेबै। देत अहूँ के कोसायल जा रहल छी देश गुस्सायल नहि जाइ छी कहू ने की हाल खबर अहीं ने कहबै बौआ के ठीके बस छी। नौकरी चौकरी भेल हन बढ़िआँ हाँ। काज कर रहल ड्यूटी आर बढ़िआँ से ड्यूटी की करतै बढ़िआँ से जहिया से बियाह केलियै तहिया से पहिने तऽ करै छलियै नीक जकाँ ड्यूटी लेकिन अखन जाइ छी थाना पर से ड्यूटी पर से भाग भाग के भरि दिनमे चारि फेरा के चलि अबै छी घरे किया घरे चलि आबै बियाह के लिए दान के लिए अहाँके तऽ बुझले यऽ ओहिमे के पाइ किछु बाँकी रहि गेल छै तऽ ओ धोछा देलकै नहि ओकर ससुर के? आब ओ दूर हमर समधी हमरा समधी? बेटाके हँ ससुर आ मौगियाके कहै छी पुतोहके जे मङ्गही भाय से बाप से पाइ तऽ कहै छी हम नहि मङ्गबौ ताहि लेल हमरा बेटाके माथा अखन चौंकल रहै छै ई बताउ दहेज प्रथा बंद है एक तऽ सर्विस जॉब अहाँके लड़काके मिलल है नौकरी ओ भी पुलिस में अच्छा आ तब अहाँ आब दहेज मांगे छियै अहाँ ई कहू कते कानून के खिलाफ भऽ रहल है कानून के छोड़ू अहाँ की कतऽ सुनलियै कि दहेज प्रथा बंद भऽ गेल छै के नहि लैया कोन बोहक पोता चोरा पोती नहि छिपा लैया के लै है लेकिन ना कानून ना जहन बंद भेलै तऽ चोरा छिपा के किया लेतै बंद जहन भेलै, चोरा छिपा के लोग दऽ देतै। जहन बंद भेलै तऽ चोरा छिपा के लेतै किया लेतै तऽ आ डिक्रिया जब देखा के किया नहि जब लेतै अहाँ पुलिस वाला बेटा अहाँके अहाँ जे दहेज लेबै अगलो आदमी दहेज नहि मांगतै जा, फेर खाली बाबू एमपी पुलिस वाला- विधायक लै छै जे माइक लऽ के अखाड़ा पर चढ़ के लोक के कहै छै समाधान के बात करै छी से लै छै ना। तऽ हमर बेटा तऽ मामूली एगो पुलिस छै ए, आसान बात नहि बुझियौ ई बात लड़की वाला के बा लड़की वाला जे होशगर होतै हाँ। अगर चलि गेल अहाँके दरोगा लग रहऽ दियौ, एसपी रहऽ लग दियौ। आ एकटा ए, आवेदन दऽ देलक उ- बुझलियै तऽ नौकरियो चलि जायत घोड़ी चुट नियम मे कानून हमरा हमरा बुझलियै बेटा के नहीं पढ़ाउ अहाँ आ नौकरियो छूट जायत पाइ एहन उ काज नहि सरकार करू सुनू पाइ पाइ उ सरकार नहि छै तऽ ओकरा तऽ मरलहवा बाबा के दिअ नहि पड़तै एहन आ ना तऽ ओकरा बेटी के साथ की भऽ सकै छै हमहूँ नहि अनुमान ओ लगा फँसि सकै जाय बुरी तरीका छोड़ू से ना हमरा बीच में नहीं पड़ू अहाँ कहि दै बुझलियै छी हम नीक बात हमर बाजै बेटा अहाँके। पुलिस वाला छी अहिना हम पुलिस पचहत्तर वाला गो छी के तऽ देख कानून सबके लिए बराबर हाँ है ना? जाओ पंचायती नहीं करू हमरा लग ना तऽ हम कान में मुद के बहा देब फेर- नहीं कहै छी बुआ पोता लूर सिखाबे आयल बुरी हमरा। तरीका नहीं देते रे ए, बाप रे बड़ा आगरा के चले छै जबकि साथे पढ़े लिखे की छलै भेल खेले कालू, कूदे की हाल छलै समाचार हो? ठीक पुलिस छै? बन गया तऽ बड़ा आगरा छै अरे की करे ड्यूटी से छुट्टी हाँ। नहीं मिले फुर्सते नहीं रे रहे हम की कही हमहूँ परेशान छी कौन परेशानी रे हमारा रहते हुए तू परेशान अरे हमर सास ससुर गछने छलै दहेज के पैसा हम्म और देलकै और बाकिए है आ घरवाली के कतबो मारि मारै छियै कहै छियै मंगा गे मंगा मंगेबे नहि करै है की करिए समझ में नहीं आवे है करबी की ओकरा हाँ। दुनिया से उठा दही मतलब तू पुलिस वाला भके कहै छी से ठीक लगे अरे पागल छी गांव घर में पुलिस वाला कथी ला रहै एक तऽ तोहर दोस्त छियो भाई छियो मित्र छियो हाँ, हाँ। आँय तोरा गर्व होइके चाही खत्म कर दी दुनिया ई से बात। दोसर सुन बियाह ना। कऽ ले। हाँ। केस के फाइल करे के लेल, हैंडल करे के लेल मैनेज हम कऽ लेबै छी। तू? अरे सब मैनेज हम कऽ लेबै। आइए देखियो। सीधे फांसी से उम्र कैद कऽ देबो, कोन दिक्कत है? अरे साला, तू तऽ हमरा लगे फंसेबे आ दोस्ती में। अरे मतलब हमर बात तू नहीं समझ। पुरनका गुस्सा नहीं ने झाड़े ला चाहै छी। नहीं से बात नहीं, तू हमरा पर छोड़ि देने नहीं। हाँ। पुलिस वाला छी आ केहन केहन केस के हम हैंडल कऽ दै छी, सॉल्व कऽ दै छी। चल ठीक है, तोर बात मानै छियो। खत्म कर दी दुनिया से। खत्म की काटि खोटि के फेंक देबै। बस। पहिले तऽ प्यार से समझेबे कबे, मंगा मंगल के तऽ ठीक, नहीं उठा तऽ दे देखी दुनिया से, दोसर बियाह कऽ ले। आ तोरे फोन करबो इहे मैनेज कर, मतलब गाँवे में धीरे धीरे कऽ दे के, पता नहीं चले दे। अरे ओकर घर के गांव के पूछते ना हाँ। तऽ कहबे कतौ चलि गेल, हम छी कभी ना गवाह दोसर में। छोरा उरा से ना चले। थाना के हम कंट्रोल कऽ लेबै, जाउ ना। ठीक। ठीक। ए मगिया, की भेलै? अखन तऽ घरेमे छै, की बात? तऽ घरमे नहि रहै तऽ कहाँ जेबै? वन में पाइ जेबै? मंगाबै चाही। नहि, पैसा नहि मंगेबै। कथी नहि ला ले। पैसा मंगे? जहिया होतै या दे देत हमर माय बाप। अभी तुक्के पर मांगबै, कहाँ से होतै, कहाँ से देतै? तुके पर मंगै 1-2 छियै? लाख रुपया थोड़ी है जे दऽ छोरा देत, एते कहै छै आँय? से तोरा नहि बुझाइ छौ? ओइसा ही बजे आँय? बजे दियौ हुनका। अच्छा, ऐसा ही बजै छै ने? हँ। हँ, तोरा नहि बुझल छौ, एकटा पुलिस वाला के माय छियै। हँ, पुलिस वाला के माय छै तऽ की गोली मारि देबै? हमरा की? घर की की मारबौ तऽ समय बतेतौ, ओ समय बतातौ। एना नहि ने तू मार माने वाला छै। तोरा सब दिन चाही खोरा ठीके मार, खोरना के मार जब तक नहीं लगतौ। आइ से तऽ हमरो हाथ पैर जे छै शान्त भऽ जेतै, कियाकि सब दिन ई हारमोनिया तबला बजबैत बजबैत हम तंग आबि गेल छी। तऽ सोचली कि तबला हारमोनिया सब किछुके एहि फोड़के फेंक दै छी, नहि रहतै नहि बजबै, बुझले? तोरा बार बार कहै छियै, बार बार कहै छियै तोरा कि पाइ मांगू, पाइ मांगै छी। तो की बुझै छै, के बुझै छै के? तो मजाक करबै तू हमरा से? तो मजाक करबै तू हमरा से? मजाक करबै तू हमरा से? तो मजाक करबै? आँय, मजाक करबै तू हमरा से? पाइ मंगाबै ला तोरा कहै छै तऽ तू पाइ नहि मंगबै छै। 1-2 रुपया जे दऽ दे तुरन्ते। आँय, 1-2 रुपैआ नहि कहै छै तोरा दे, तोरा ई टांग तोड़ देबौ, नहि माय, नहि। टांग तोड़ देबौ तोरा, मुँह मे तोरा खून देबौ। तो की बुझै छै? तो अहिना छोड़ देबौ तोरा जान से, तू नहि रहबे।